है नहि छै। उएह दिनमे कहने रहियै कि अपना मायके भाइके जे हम नहि जेबै ओकरा घर, नहि जेबै ओकरा घर, आ तैयो ई बुढ़बा बरसँ हमरा करा कऽ एहिसँ अपन तऽ जान छोड़ा लेलकै आ हमरा गरामे के फाँस लगेलकै। ई बुढ़बा मुनसा लग हम रहै छी, हम रहि नहि सकै छी। आइ बेर जे अगर हमर माय भाय बोलतै तऽ जाइ छी ओकरो दुनूसँ खूब लड़बै, आ नहि जेबै तऽ हम नहि जेबै बुढ़बा पर, जेबे नहि करबै। ई सब हमरा जिंदगीके साथ खेलवाड़ कऽ देलक, जे खेलवाड़ कऽ देलक हमरा जिंदगीके साथ। माथा पर तू चढ़ेने छी बेटी के। तू हमरा नहि जिया देबी, घर में नहीं रह कथी हम तोरा देबी। जिए देबो के हैं? हैं? लेकिन तऽ आन दिन झगड़ा लड़ाई होइ छलै तऽ झगड़ा लड़ाई कऽ के ओतऽ रहै छलै। आब कहाँ दुनू झगड़ा लड़ाई कऽ के आ घर दुआर छोड़ि के भागल भागल आबै छौ। ने मनमा हमरा फोन केलकै हन। छौड़ी भागल आबै छै। हाँ। आ बता ई कतऽ जेतै? 17 गो बियाह करही, 17 गो सेया कर दो, 17 गो कऽ दही। बुढ़बा सेया ओकरा नहि पसंद है। किया नहि दही नगदी दए देतै, जुअन का कऽ देती तू बियाह शादी। ओते रहतियै हमरा तब ने करतियै, जतबे रहतै तऽ क्षमता ततबे ने हम करबै। सबटा हेलो हेलो मोबाइल पर बतियाइत रहै छी दिल के बात, किया नहि सिखाबै छी बेटी के? एना किया करै छ नहि करै छ से? कते ई छौड़ी हमरा गजन कराबै छै। आइ ओकरा याबत है पहिने, कनी कनी बच्चा सब छै। सबटा घर बिगाड़े में तोरे हाथ छौ, बेटी के घर उजाड़े में माइये के हाथ छै। कभी भी बेटी माय से अगर बात करे तो ओकरा हमेशा नीक शिक्षा, नीक संस्कार, नीक विचार दै के रे, चाही। आइ काल्हि नहि छै ककरो बेटा बेटी काबू मे, नहि टेरै छै। हाँ, नहि टेरतै, तोरा कहाँ नहि टेरतै? तू हमरा छोड़ि दे तऽ मारि के ओकरा हम सीधा कऽ देबै छौड़ी के। हर हमेशा खाली कनिको झगड़ा लड़ाई हो तऽ हमरा बुढ़बा से नहि पसंद है। हम बुढ़बा से अपन नहि रहत, कथी जुअनका कथा से कऽ दे, किस्मत में जे रहतै सेहे ने रहतै। आ या देखी नाम ले ले शैतान का, शैतान चलि एलै। शैतान के ने गए गछल के दाता, कथी ला सिया के छोड़ के ली, कथी ला सिया के छोड़ के ली? हैं? एबे ने तऽ की तोरा बुढ़बा सिया नहि पसंद हो? हाँ, हाँ, जो इधर ने। इधर इधर। हमरा हाँ, कथी इधर। ला एते बेटा हाँ। से गजब सुनाबै छी? नहि किया छुटल। बेटा गजल करतो? सबसे राजपाट सारा दुनिया तऽ धैली बेटा ला रह के है ना, आ पैसा खातिर मने दहेज दे खातिर कऽ देली बेटा ला बुढ़ा नहीं से। अर जबै, सब ने अर जाइ छै बेटा ला। अरे भला है बुरा है जैसा भी हो, बूढ़ हो पुरान हो, लांगन है लूंग है, कुबरा है अन्हरा है, पति परमेश्वर होइ छै। हाँ। हाँ, तऽ हाँ? कहलियै बुढ़िया से तू हो बियाह। तऽ तोरो करबै ने तऽ की बाप हमरा परमेश्वर रस्सी में जे रहतै से ने करबै? हे, मुँह लगल के उठै छी? किया नीक बात उठै गे? कहै छी। मुँहे लगल, मुँहे लगल उठै, जवाब दै छी। मुँहे लगल नहि उठबै। हैं? भए गेलौ, मुँहे लगल जवाब देतै। एते रुपैआ छलो माय कमा के रखने जे जुअन का सै कऽ बढ़िया घर में। गरीब नहि, तोरा रहियै। लग रखने छौ ने अरेज कऽ। तोरा खाली तऽ कमी बेटा के नहि। कलर कए दिअ, अपना कतऽ जेबै बूढ़ में? कतऽ जेबै बूढ़ बूढ़ में तऽ वएह ने हाँ, करतै हमरा। अरे किया बूढ़े कि न है, अपना घर वाला जिंदगी- बूढ़े, लेकिन सुख के कमी छै, धन के ओते बड़का कमी धन छै। संपत्ति के जोन तू कमी ही छै। रही है, जोन तू ही रही, हम नहि रहबै। हाँ, मजा छै रहै लए, देखै उ छी। रहतै, उ हाँ। रहतै। कहलियौ ने, मरि जेबो एहिठाम, हमे फांसी लगा लेबो, जहर खा के मरि जेबो, लेकिन हम ओहि घर नहि जेबो आब। तऽ नहि घर में तऽ यहाँ पर कथी करबी? यहाँ तो की करबी? यहाँ तऽ खैबो आराम। यहाँ बाप बड़ा थैली धैल हो। हाँ, जब दे। खेबियो निकाल निकाल के, हाँ। हैं? जे केना एतऽ केना दुख कऽ के हम घर काटबी, परिवार चलाबै छी। से ओतऽ जो केना दुख कऽ काटिह। कऽ चलाबै छी। ऐसा नहि एक बेर ना सोचे छै कि बेटी के बारे में कि जे ओकरा जे बुढ़बा से कऽ देली तो केना जिंदगी काटतै से एक बेर ना सोचे छै। गे कऽ देली अपना कन्हा के भार तऽ हटा लेलियै, जेकरा जिंदगी में जे पड़ल छै से अपन झेल आइ रहल गे, छै। हम एलियै तऽ हमरा दुख सुख नहि भेलै, ससुरामे दुख सुख लोग नहि गमाबै छै। तू जुअनका से कऽ देती रे हमरा भिखमंगो तरी में तऽ हम रहितियै ने। हमरा रहतै ओते टका पैसा तब ने हम तोरा टका पैसा। खर्चा कए कऽ बढ़िया बर कए सबटा देतियौ। चबसी देन छी, एलौ हन तऽ बैठा के खियाही। हम तऽ एगो रुपैआ नहि कमा के देबो घर में, तू कमा कमा के एकरा खियैया भरपाई करी। तोरा पे के हमरा घर में एते गजन भए रहल छै, बुझली ने? हाँ। मर जेबै हम तोरे खातिर। नहीं, तू केना मर जहर जेबो? खा हम लेबो मर तोरे जेबो। खातिर, मर जेबो। दोसर मर बियाह करबी, जेबो। दोसर बियाह करबी, बुढ़वा से अपन नहि रहबी? नहीं रहबो, नहीं हाँ, तऽ रहबो। कऽ दही दोसर कऽ दही, रुपया रखने छी ना बैंक बैलेंस, कऽ दही बियाह दोसर से। उ कते भारी भारी 10टा करबी। सए कए देम, 10टा सए हाँ, कए तऽ कऽ देम। दही ने, कथी करबी तऽ? हमरा खानदान में लोग नहीं छै, हमरा नहीं कहता। खानदान के इज्जत प्रतिष्ठा सोचती तो घर द्वार छोड़ के तो मोटा हैं? मोटा इज्जत प्रतिष्ठा सोचती को उठा मोटा। नहीं निकल। मोटा उठा। नहीं निकल। कथी ला हमरा एते बात सुनबै छी बेटा से? ए हाथे थारे घट्ठा रही कन। बराबर है घट्ठा। हाँ तो रह, माय के देरी नी, बाई बाप के देरी नी। हाँ, नी आ बैठा रह। हाँ, रह। लेकिन हम कुछो नहीं करे वाला छी, जन तो बुढ़िया पर। तू नहीं करे वाला छी त तू कान खोल के सुन ले, हमहूँ बुढ़वा से पर नहीं जाय वाला छी। वएह दुआरे एहि बेर आन दिन तक भागि के अबै छली त चलि जाइ छलियो, एहि बेर लेकिन हम फैसला करिए के एलियो, बालो बच्चा मरै जरै से हमरा मतलब नहीं छै, हम नहीं रहबै ओइसे पर त नहीं एहन रहबै। चंडाल केना के भेली? हाँ। बालो बच्चा के लोग गरीबो रहै छै ने, सेहो बाल बच्चा के रहै वाली दुख सुख गमा के कमा के खिबै छै, अपन दिवस काटै छै। हमरा नसीब में जे लिखल रहै से भए गेलै। हमरा नसीब में नहीं रहे लिखल, तू सब लिख देली जबरदस्ती। गई तू कभी हमरा 12टा सैह कए देम, 12टा साइए खोजना पुरबा। हाँ? ना अकाल के दिन जो बुढ़वा जे मर जेतै टाटी पर चल जेतै तो हम असगरे सौंसे दुनिया बौआल फिर जहिया मर जेतौ ने टाटी पर हाँ। तहिया सोचि लेबै हाँ, तहिया ताबे नहि सोचि तब लेबै। ओहि घरमे ओहि घरमे दिवस गमबऽ पड़तौ तोरा नहीं ओहि घरमे। गमाइबो हम एतऽ रहबो भूखे खरैया जाय देखा के घूर के ससुराल से दौड़ दौड़ के एते अबै छै शनिचरी अबै छै आ फेर जाइ छै देखा एहि बेर सुनलियै भाई चलिए अयला साफ मंगला बौआ की कतऽ जाइ छलियै ने एने जाइ छै कनि गाछी तरफ आम आर फड़ल छै ने हँ धिया पुता सब टुकला तोड़ि लै छै तऽ उहे जाइ छै कनि गाछी देखै ओते लए तऽ ढेपा उपा फेकत रहै छै हूँ हूँ कहलियै कि जे कुछ सुनली है कथी सुनलियै हम सुनले जे अहाँके बहिन दूगो अथी घरवला के छोड़ि देलकै तऽ छोड़ि देलकै तऽ की भऽ गेलै आँय बुझक अहाँ सबके आरो कोनो काम धंधा नहि छै यै गाँवमे केकरा घरमे केकर बेटी उड़ि गेलै केकर सियाँ छोड़ि देलकै केकर सियाँ मारलकै केकर बहु भए गेलै खाली एतने अदखोइ बदखोइमे अहाँ सब रहै छियै अहाँके बुरा लागि गेलै जे दिन में बियाह केले ओहि दिन में देख के किया नहि केले जे अखन अहाँ सबके देहर पर आबि के बैठल छै तऽ एते ओ बात नीक जे लोक लागत है। सोचती ने तऽ करबे नहि करतै ई जब बुझतै काल्हि हम मरि जायब तऽ आइयो अपना अथी कऽ लेतै देखियौ अहाँ सबमे गलती नहि भऽ गेलै आब जेहन जर जुआन छलै तेहन ओहने खोजि के बाप रे बा एकरा सबके चुटकी लैमे मजा लैमे की मोन लगै छै गाँव घरमे कुछो तऽ तकरा सबके जेना फैब जाइ छै लोकके दूसरे ला उल्हन ला तैयार भऽ जाइ छै दूसरे ई खसै ला चुटकी लै वाला बात छै पूरा दुनिया में जे हल्ला भेल छै तऽ ई चुटकी लै के तऽ कथी हल्ला भेल हम छै? कुछो कहलियै ना अहाँके कोनो गलत बात तऽ नहि कहलियै छोड़ि देलकै तऽ छोड़ि देलकै अपन कथी भऽ गेलै तऽ छोड़ि देलकै एहन थोड़ी है जे छोड़ि देतै जब तक हम सब रहबै तब छोड़ि देतै उहे बुढ़वा सएह पर उ रहतै उ तऽ अहाँ जबरदस्ती करबै जाइ लए तऽ उ जेतै तब ने जेतै आ नहि जेतै तब तऽ हिये तऽ रहत तऽ ऐसे नीक दोसरा खोजि के कऽ दियौ किया दोसर हमरा खानदानमे हमरा सबमे दूगो सएह करै छै बुझलियै एकटा पर मर्दाबा पर बियाह छै एकटा पर रहै छै तऽ आब की करबै नहि करबै तऽ रहत आब अहें दूरा पर सएह ने करब दौगली कुटनी कहीं के हर हमेशा दौगली कुटनी वाला बात सब करते रहते नीक बात केकर बहु भए गेलै केकर बेटी उड़े गेलै केकर की धक बुझाइ छै आ तब तू अपने दोगला होब तऽ एक नंबर के दौगली कुटनी छी एक कलम केली तऽ हाइट में छोट भऽ गेली आब केकरा ले एते कलम करै छी दौगली कुटे करै छी आइए केकरा ले हे हम्म? हाट में छोड़ दी तऽ की अहाँ घर में छी अहाँ अहाँ रखने घर छी हमरा घर में रहती तऽ हम रखबो नहि करती हमर से रखने रखबो नहि करती अहाँके। एना जे भाषा बोलै छी से सब दिन के दिन एके रंग नहि खबरदार कहि दै छी आइ के बाद हमरा एहन भाषा सब नहि बाजब दूसरे छै तऽ काल्हि अहूँ के भऽ जायत दोसर के दूसरे से पहिले अपना घर में हाँ। टेटर निहाले तकर बाद हम ककरो पर दूसरे लक्षण लए लगाई एलियै। राखू ना बहिन दूसरा के, लगे। जतऽ मोन ततऽ। रखबै तऽ किया लोकके कोन जरूर है रखबै आइ के बाद हमरा रोकल नहि कर रास्ता में टोकल नहि कर हाँ हाँ कतऽ जाइ छै गुनगुनाइत गोर लागै छी भौजी आ, खुशी रहू जाइ छी कनि घूमे फिरे लए आओर की कतऽ जेबै बुझ घूमे फिरे ला हाँ। आइए तऽ एने कतऽ जाइ छै घूमे फिरे ला यार हुनका रखने छी की हे कहि देली हन खबरदार जेहा मनमे आबैए भौजी सेहा नहि बाजल करू हम कथी लए यार भत्ता रखबियै देखियौ अहाँके कने के बच्चा सबके जे छोड़ि कऽ चलि एलियै अहाँके माया दया नहि आबै है हमरा पता रहे जे एको ताना मारै लए ने अहाँ बाँकी नहि रहबै हमरा बुझलियै हमरा बच्चा लए अहाँके माया लागैया तऽ किया नहि अहाँ लऽ आबै छी गोद लऽ लेब की अरे एना कैला बोलै छियै है एना नहि बजबै तऽ केना हम बजबै गोद किया लऽ अपन लेब? से जे हीरो हमरा जकाँ बाल यऽ बच्चा नहि है। सएह ने कहै छी अपन से जे हीरो जकाँ यऽ अहाँके राखि लेलक सएह बुझै छियै आँय? जा, सएह बुझै तऽ छियै हीरो हमरो। जकाँ कऽ देलकै हमर माय खोजि कऽ तब ने हीरो जकाँ छै हाँ। तऽ अहूँ कहितियै भाय के कऽ दैत रहै हीरो जकाँ हाँ तऽ ताहि दुआरे नहि रहल यऽ जाहि दिन हीरो वाला सएह खोज कऽ कऽ देतै ताहि दिन रहबै सपना देखै छियै हाँ सपना नहि तऽ की एक तऽ कहै छियै सपना हाँ, सपना देखै नहि छियै तऽ जे दोसर की? बियाह कऽ लेब। हाँ, ये करबै। अहाँके तऽ जायके पड़त वएह घरमे ए बुझलियै ने? तऽ अहीं जीत चला देबै हमरा घरमे अहीं चलि जाउ हमरा सएह सएह लगे हम किया जायब हाँ, किया नहि जायब? अहाँके भाय के चलत अहाँके माय के चलत कि हमर किया चलत तऽ लबर लबर किया करै छियै छियै हम भाय के ढेरी में माय के ढेरी में करैत फटैया अहाँके हमरा अहाँके फटैया हमरा कैला फटत तहन बात किया बजलियै ये एहन बात किया बजलियै आ, मार खाइत रहू ना घर जे एतऽ से नीक है, हमरा के मारत ये? हमरा के मारत से नीक गंजन सासुर में लेकिन एतऽ पर गंजन करे से नहीं ने ए, बुझाइ जे छै, है मन होइ पते छै नहि से चलै है बात बजैत रहै छै पते ने चलै छै एक पर खाय ने छै हाँ ये रह दियौ मारै छै मन में हमर भाय अहाँके कोन मतलब ये कोन मतलब ये अहाँके द्वार पर जाइ छी ओंघराइ लए अहाँके सएह से जाइ छी बियाह करै लए हैं बुझा हमरा सास से बियाह करब तऽ हम कुछो ने कहब कुछो नहि कह तऽ अहाँ हमरा घरमे किया टांग अड़लियै हमरा घरके मैटर में अहाँ बजनहार की हमर माय मारै छै कि हमर भाय गाड़ी आबै छै कि हमर माय भाय खाय लए नहि दै छै कि पियै लए नहि दै छै ओकरे द्वार पर काहे के द्वार पर जाइ छै ओंघराइ एहि दुआरे जे बुढ़वा से उठ खड़ा होइ छै मुँह मारे चलि आबै छी ताहि दुआरे छुट्टा अहाँ जाइते नहि मुँह मारले अहाँ गेलियै घुमै लए तऽ बगैर मुँहे मारने छी बगैर मुँहे मारने छी कहि देलियै ने मुँह से मारि कऽ बात करू तऽ जे नहि से कऽ देब हमरा टेंशन घरमे भए गेल मन कहियो कतऽ चलि जाय नहि चलि जाय घरक टेंशनमे की करब। बड़ टेंशन भए गेल। जा काकी। हँ। की भेलै? नहि किछो, आब घरके टेंशन 12 ठिनके टेंशन भए जाइए, की करबै। तब बेटी के बुढ़बा से कऽ देले तऽ टेंशन नहि होत? आँ, ओएहमे जर जुआन कऽ देतियै रह तऽ दूरा पर नहि ने बैठल रहैत। की करबै कनिया, घरमे हमरा ओते टको पैसा रहितियै तब ने हमे करितियै। जमानका मुल्को मांगलकै दहेज, आ गरीब रहियै, नहि सकलियै हम। तब वएह सोचियौ, जब नहि सकलियै बुढ़बा से कऽ देले, ई तऽ नहि सोचलियै जे आगे चढ़ि कऽ हमर बेटी बचतै कि नहि बचतै, हमरा दूरा पर रहतै। आँ, तैयो ना केने रहती तैना नहि ने होइत रहए। हेबे पड़ि एलै दौड़ कऽ। हँ, तऽ हमहूँ सुनबे केलियै गाँव घरमे हल्ला भेलै सौंसे जे शनिचरी भागि गेलै हन कऽ, ओ घरवला के छोड़ि देलकै आ कहाँ 1-2 साल के बच्चा सब छै, छोड़ि छोड़ि कऽ चलि एलै। कनि कनि बच्चा तऽ ओ बच्चा सब केना रहतै माय बेगर? वएह एको टेंशन रत्ती दारे छै लौकैत करे है। आब कथी लए आबै छै भागि कऽ दौड़ कऽ कनिया? माय बाप जे कए देलकै ओकरा नसीबमे वएह लिखल रहै, तऽ दुख सुख अपना घरमे गमा कऽ बाल बच्चाके कमा कऽ खिएतै, सेवा टहल करतै, पोसतै पालतै, नहिरा कए दिन। तऽ से अहाँके बेटी नहि ने सोचै है? अहाँके बेटी सोचैत रहै जे हमर से बुढ़बा छै तऽ की छै, दूगो बाल बच्चा भऽ गेलै, ओकरा पर रहि जेबै, से तऽ नहि सोचै। कहै छै हम जुअनका करबै, सुनै छी फेरसँ कहै हम बियाह करब। की करियै कनिया, कनि लाज लगा दिअ, कहिया तोरा आरके कनि चित भरि दिअ, गाम घरके छ। हम की लाज लगेबै? हमरे से लड़ाइ कऽ लेलक, हमरा कहै छै तोरे से बियाह करै लए जेबहो। मुँहके जोर छै, हम की करबै कनि? आबै लए तकलीफ नहि करिह, हमरा घरमे अपने टेंशन भए गेल यऽ। हिनकर बेटो तेहने भाषा बोले है, बेटियो तेहने भाषा, सबके तऽ मुंडी आले छै घरमे। हम की करबै, मरै लए करै छी अपना हम घर दुआरमे, मन कहैए नहि रही, भागि जाय कतहु, मरि जाय हम डूमि कऽ जाकऽ। लोक सब हल्ला गुल्ला करै छै, जाकऽ अथी कऽ कऽ विदागरी कऽ देबै, कन हियाँ पर रहनाइ से नीक छै बेटी टाटी कऽ। लोक सब कहै छै जे देखते ओतना गो बच्चा के छोड़ि कऽ बच्चा जे मरि जेतै तऽ की होतै? आब बेटी छै कनिया, बेसी मारितो ममत लगैए, कहै छियै बेसी मारबै कुछो कए देत। ई बात तऽ ठीके कहै छी। बिखे खा ले, फाँसिए लटकि जाय, ताहि दुआरे जकरा सीध कए दैतियै हम। कनिया बाते कहलकै ने तऽ नहि अमखा नहि राखिह। रंग बिरंग के बात कहलक हमरा, ठीक छै जाउ। की करब? आइ तऽ हम फैसला कैये लेबै। आँय कहू तऽ, एते बड़का बेइज्जती, पूरा गामके लोग हमरा दूसैए, आँय, कि कथी लए बुढ़ारीमे बियाह केलहुँ? आँय, बियाह नहि भेल छलैए आ तऽ यौ के छी? ओ पाहुना, हाँ, गोर लगै छियै। हँ, काल्हि के घंटा के गोर लगै छी। जा, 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 जा। घंटा के गोर लगै छी। एना किया पाहुन बजै कहै छी? हैं? अरे इज्जत प्रतिष्ठा सबटा तऽ धोकऽ हमर जे छै से पी गेलहुँ अहाँ सब। अरे हम कथी अहाँके इज्जत प्रतिष्ठा धोब? हे, हम बूढ़ बड़ा छलहुँ हँ, हैं, खेतीमे नहि सकै छलहुँ हँ, तऽ हमरा संगे बहिनके बियाह नहि करितियै? देखियौ। हैं? देखियौ केहन बात कहै छी। केहन बात करै अरे छी? अहाँ पसन्द छलियै तभिए ने बियाह केलियै, नहि पसन्द हेतै बियाह शादी होइतै? हँ तऽ किया अहाँके बहिन की दोसर मनसाके रखने है, अछि? केहन बात हैं? बजै छी? जुआन केहन समझ के बात बात बजने कुछो से छी? कुछो बजै छी अहाँ, है, कथी के कमी हमरा यौ? कुछो से कथी के कुछो कमी? बजऽ लागै छी जमीन अहाँ। के कमी, रुपैआ पैसा के कमी, जथा के है, कथी के इज्जत प्रतिष्ठा के? हम बुझलियै कोनो चीज के कमी नहि छै, लेकिन आब ओकरा दिमाग में की चलि रहल छै नहि छै से हम थोड़ी जानै छियै। से बुझबै ने अहाँ यौ, कहै छै बुझबै हमरा ने। बुढ़वा बड़ नहि पसंद है, आ हम हीरो नहि रहब। बुढ़वा बड़ छै। हँ, से कहै छै, तऽ आब हम कथी कऽ सकै छियै? कथी कऽ सकै है? तऽ बुढ़वा बड़ छियै तऽ जहिया बियाह केलियै तहिया नहि सोचलियै जे बुढ़वा बड़ कोनो चीज लेबो केलहुँ यौ? आँय? से बात हम बुझलियै तब ने अहाँ से बियाह शादी कऽ देली, नहि तऽ करती किया? आब देखू, जादे गुस्सा नहि, जादे बाजू केना नहि तऽ गोस्सा? टोला मोहल्ला के लोक सब केना नहि गोसायब? आइ तऽ पूरा गौआँके हम बैसायब, अहाँके घर तक नहि जायब हम। देखियौ, एहिठाम देखियौ। से फोन करितहुँ। हँ, बता छै यहाँ पर पहुँचे तऽ घर जेबै कि कतऽ पर जेबै अहाँ? घर कतऽ चलू जायब? शांति से घर चलू, ओकरा समझा बुझा के अहाँके साथे विदा करबै। आइ जाय लए बजबै तऽ तैयारे गाँव नहि घरके हैत। लोक सब आँय? जेतै आ ने। नहि होइए तऽ एकटा करू, स्पष्टे हमरा कहि दिअ जे अहाँ दोसर बियाह कऽ लिअ, कऽ लेब, नहि हैत नहि देखियौ करब। ने, आब थोड़ी होइ छै, पहिले ओकरा से पुछबै, नहि जेतै तकर बाद नहि ने। नहि, हे लिअ, एहिमे मिठाइ तिठाइ अछि, ई नेने जाउ। हम नहि जायब, लेकिन हम 7 दिनका टाइम अहाँके दै छी। ना, एहन कोनो बात नहि छै। 7 दिन अखन आयल छी तऽ अखन चलू, नहि तऽ एते गाँव घरके लोक सब देख लेने होत, कहतै की बात है जे पाहुन एलै आ चलि गेलै घुरि कऽ। तऽ चलू अहाँ, चलू हमरा साथी आ विदा कऽ तऽ देबै। हम जायब एके शर्त पर। हँ। हँ, कि आइ हम जायब तऽ हम संगे लऽ कऽ जायब। संगे आके विदा करब, चलू ने। चलू। चलू। चलू, कोनो बात नहि। मैं गए गए मैं। ए, कथी छै म्या म्या गे? खाय कथी छै म्या म्या? खाय ला दे ना, ना केला बज। हैं, खाय ले देबो तोरा पेटबे छौ कि लोटबे छौ हैं? जा, तऽ खैबे नहि गे मेजबान जे फोन केलकै आबि रहल छै एहन एहन बात कहलकै तू के एते बात सुनाबै छी के एते हमरा गजन कराबै छी तू हैं तू जिया देबी ने हमरा तू हमरा जिए देबी कि नहि तू आर चाहै छी जे हम नहि जिए सएह ने खत्म हो जाइए किया ये आबै छी एहिठिना किया नहि एबै गे हैं? लैहर छियै माय छी हमर अधिकार छै एहिठाम नहि तऽ नैहर छौ कोनो बियाह शादी करबै कोनो भाय भतीजाके मुड़न करबै तऽ मंगेबो नाता देबो तब ने दुनू प्राणी अभी नीकसँ छओ ई महीने दिन पर लोक 6 महीना 12 दिन बाल बच्चाके छोड़ि दैया दरबर उठा दैया खाय लए दमे से को माथा नहि खराब नहि भनसा तनसा नहि भेल छै नहि भेल छौ नहि तोरा सैद के मारि देबौ ए कोई बात नहि भगवान हाथ पैर देने छै बुझली कि नहि अपने से कऽ कऽ खा लेबो आ बस एकटा बात कर शनिचरी तोहीटा बेटी जलम लेने छी हमरा कि एहि गाममे आओर बेटी जलम लेने छै लोकके और बेटी जन्म लेने छै एहि और बेटी के जोग लगा के माय बाप बियाह कऽ देने छै भिखमंगो घर के दऽ आयल छै ने तऽ लड़का लड़की के जोग देखने छै तोरा नहि तऽ नहि बेटा दुआरे रुपैआ बचा के रखल के बुढ़बा से खोज के कऽ देने छै। बेटा के कलर कए दिया काल्हि हम नहि। रोड पर भीख मांगे लए हाँ। जेबै बेटा के कोख से जन्मली रहे हमरा कोनो जन्मली रहे बेटा के ना के लै छी किया नहि तैना तू जो ना अपना बेटा के कमाबिह अरै दिहे अपना घर में मलकाइन बनिह रानी बनिह हमरा घर में हमर हमरा बेटा नहि के रानी चाही। बना देता हमरा नहीं चाहिए ओहन बेटा बेटी हमरा हमर नहीं बेटा चाही। नहीं घर में बियाह कए देलियै अपना घर में रह हम जइबे ना करबो बुढ़बा लग हम आओ गेलहुँ आओ है ना ये ले आओ दै ने रे कुर्सी तुर्सी दै ने मेजमान का बैठू अरे कथी कुर्सी देब हमरा हैं बैसू ना। बैसै लए कुर्सी दै छी हैं बैस कऽ की करब ठोरे बैसू ना। ठोरे जे गप करऽ कैसे कऽ लिअ बैसू आ पुछियौ सामने में छी जे बात करू अरे हम कथी पुछबै यौ कथी पुछबै कहि हम हैं? कथी कहिए गे? कहि ना आब हमरा बेइज्जत करै छै कथी कहिए? दुआरि पर ई तऽ मरबो नहि करै छै मर जेतै ऐसे नीक से देखियौ मोरतै कथी? देखियौ हम मरि जेबै हँ, तब- हम मरि जेबै तऽ राड़ भऽ पति जेतै परमेश्वर होय दही पानी दही हैं? पानी दही चाय दही नाश्ता दही खियाई पियाई हमर तऽ बस आ चुपचाप- कुर्सी पकड़ के औरे उल्टा देबो उल्टा पानि दै छै चौहर पकड़ के तोड़ि देबो चुपचाप तैयार भऽ जाही मेहमान लै आयल जेबे हँ नहि करबै। बैग उठा विदागरी हो चल हम विदा करब हमरा एकटा बात कहू केना छै धिया पुता जा केना छै गोर तऽ लगले लागी नहि दोसर आदमी नहि लागी अच्छा, गोर नहि लगलो गोर लागि लै छै हमर औरदा मोन तमसायल अछि की गोर लागल बैठ हैं? बैठ बैठ आहू हमरा की आशीर्वाद देब हमरा तैयार हो गेल हम नहि सौंसे गाम में लोक हमरा थू अरे ओन्नी कतऽ जाइ छी ओन्नी कतऽ जाइ आँय? ओन्नी कतऽ घर में कतऽ जाइ छी से आयल ने बुढ़वा से ले जो बुढ़वा से साथ ओन्नी कतऽ जाइ छी नौटंकी लाजे न- तमाशा खेले अहाँ शांत रहू पाहुन टेंशन नहि अरे लिअ केना शांत रहू यौ हैं? हम- थू थू करैया लोग हमरा हैं कहने छलियै बियाह नहि कर बियाह नहि कर एते तक कहलक जे ओहि गाम में किया बियाह केलक हैं ई गाम में कोइ कर तऽ मतलब पूछै खराब नहि छै छलै। कोइ पूछै नहि छलन कहै छै मुँह है दाँत ने फेर फेर पूछा के नाम नहि लिअ पूछा के नाम नहि लिअ हैं हे हेरी का हे कथी के दिक्कत केने छी अहाँ कथी के दिक्कत केने छी खाय ला नहि दै छी पिए ला नहि दै छी हैं खाय पिए ला तऽ दोसरो ठाम जेबै ने नहि नहि एकटा दोसरो बूढ़ ठाम हे जेबै। एकटा बूढ़ में हम ही बियाह केलियै बूढ़ में संसार एते शौक छै। आँय, बूढ़ में एते शौक छलो बहू करे के तोरा बहू मर करऽ के तोरा से नहि और आदमी के यौना बूढ़ किया बोल छी तोर पति भेलो ना हैं एकर भाषा किया मानै छी हमर कथी नहि ई पति नहि ई पति तऽ बुझि नहि छै छेबे करे, पति तऽ बुझि नहि दोसर मर्दबा रहते तऽ जहरो मार खा के कतौ मर जेतै ओना नहि छै फसलियो लगा के किया एकटा मरि काज जेतै? कर ने तोही खा ल बढ़ाई लगा झाँटि का निकालबो तोही खा ल जहर एना ई नहि बुझ हमरो संताप दूर भऽ जायत इहो सब जे हइ से बुझते हमरा बहिन नहि छै अहाँ शांत रहू खाना पीना बने खाना पीना खा ली आराम से तकर बाद दुनू गोटा के हम विदा कऽ दै यौ। छी हेरी हम घिनौनिया कमा कहबै छलहुँ हँ पहिने एकरा हाथ के रुपैआ दै छलियै कतऽ हम की करबै राखि कऽ आर एते सुख एकरा भेटतै एकरा कहलियै हँ आ कि नहि होइ छै तऽ किछु दिनके बाद जे छै ने चलू जते सम्पति छै हँ अरे जिंदगी आ मौत ककरो हाथमे छै नहि तऽ सबटा छै। अहाँके नामसँ लिख दै छी कह तऽ। ओना हम अथी भऽ जायब तऽ 10 दियाल हड़पि लेत सही बात। आब कतऽ की सोचै करब? छै उ की एते करी एकरा सुख आँय? एते सुख एते सुख ने एकरा नीक होइए नीक लगे एते सुख ने नीक लगे चल सोझ हो चल सोझ हो नहीं निकलते अखनी जते में वहां साथे हाँ चल सोझ कर एकरा आ गेलै, बेटा कऽ देलक। लोक इज्जत प्रतिष्ठा पर कऽ देने ना छल ना टेंशन नहीं लिअ हाँ जे इज्जतसँ हम गाँवमे घुमै छलहुँ हम कहने छलहुँ ने बियाह करऽ कालमे जे अहाँ एक बेर बेटीसँ पूछि लियौ आँय हमरा लोक के जरूरी छल तऽ हम घर वाला बियाह केलहुँ। विदागरी कराबे ले ले पकड़ बेग जो ले बेग ले चल जो निकल कहियो हाथ मर जाइ है ओते मर जाइ है कर जाइ है लेकिन सासुरे में हमरा नहीं है दुआर नैहरा पर के नहीं बाद आबे। सोचिए नहीं कह देलियो बाल बच्चा हमर ओतऽ मरिया कानैया। ससुरे में, जिया पूरा ससुरारे आदमी में। बौआइ छै एने है दुआर हमरा एतऽ नहीं है दोबारा घुरि नहीं कऽ एबै। हाँ हाँ, नहीं आबे जाओ हमरा। कहूँ लऽ जाओ थूक एतऽ फेकै लए खर्रा नहि बड़ा लगै छै। लेकिन लऽ जाओ, कान खोल पकड़ू। के सुनि ले चल। ई सरदुआ जे चाहे छै कि जे हमरा संगे चलि जाए तऽ एकरो संगे नहि जेबै जा देख कतऽ जेबही? नहि देख। जतऽ मन होतै ततऽ। देखियौ जाओ ना यहाँ जाओ ना फिर गुस्सा पर है जाओ ना मेजमान ओहिना पकड़ लेबै। तामस उठल छै तऽ सएह होबे अहाँ बहु होते अहें के की कर झूठो के तमाशा हमरा सबके गाँव में आके घिनाबै छी कन ई खाना एकरा छौरी ना कटौनी भऽ गेलै घिनौनी भऽ गेलै ऊपर से इहो ने भाना के घिनमा की घिन कहै करै छलै छै मेजमान सबटा जमीन कहले ओकरे नाम पास कए देबै मरत तब- की जे एहि छौड़िया के छै करती एहन घर दुआर छोड़ दे तऽ जीवन में कतौ नहि भेटतै मेजमान दिल के सीधा सपट छै बूढ़ो छै तऽ कुछ पावे के लेल कुछ खोए पड़े से बात नहि गाममे- समझै छी गाममे लोक कहै छै कि सबसँ अखन नीक छै घंटी से बात तऽ ठीके नाम कहै छी चलै छलै तब ने बियाह केलियै छोड़ आब गेलै अपन दुनू श्याम रहतै जा। साथ में जय।